की करियै, मन तऽ हमरा कखन मन करी जे चलि जैती ससुरा, लेकिन कथी करू, बाबू कहबो नहि करै कि ककरा जोरे बियाह भेलै। छोटेमे गौना कऽ देलकै, अखन तक विदाई दुरागमनो नहि कयने है। सब दिन से टिकली लगबै छी, आइ तऽ हम बाबूके पुछबे करबै, के है हमर घरवाला, ककरा जोरे गौना करा देने छै? हम नहि जेबै ओकरा लए। आँय, एते बड़का भऽ गेली आ कहली एतै रहू। कहबै के है हमर साय बाउ। आँय, कतऽ या एतऽ बैसल है? कथी भेल फूलो? हम एकटा बात कहै छी, कते दिन हम एते सेनु टिकली कऽ के एते घरे नहिरे बैसल रहू। आ ले कह, शादीशुदा छी, विवाह भऽ गेल छौ तऽ सिन्दूर टिकली नहि करबी तऽ की हेतै कह? हाँ, सिंदूर टिकली करबै आ साय के पते नहीं है। अरे पत्ता नहि छै से बात नहि, पत्ता छै की तऽ की होइ छै। देखी, हमरा सबके पहिले पहिले जमानामे की होइ छलै, विवाह होइ छलै तकर बाद दुरागमन होइ छलै। बेटी जाति जब बसऽ वाला भऽ जाइ छलै तकरा बाद होइ छलै दुरागमन। आब हम बसे वाला नहि छियै, उड़ऽ वाला छियै। एते दिक्कत तऽ बातचीत भेल रहौ, बुझली कि नहि? मेहमान आबऽ वाला हो। कहिया एतै? तू देखा देने तऽ फोटो कम से कम देखा देती। अरे ओहि समय में फोटो सोटो के नहि होइ छै ने, हमर तोहर संस्कार में चीज सब नहि मिलै छलै। आइ ने छै, जकरा मन जे भेल छै केलक। हाँ तऽ जल्दी से करा दऽ, सब दिन हम तोरे फोन माथा केने पर छलौ। फोन केने छलौ? हाँ। कथी कहलकै? कहलकै अबै छियै बाबूजी, तऽ आइ जखन ने तखन आबऽ वाला टाइम पे। तू हमरा बातो नहि करा दै छै, आवाजो नहि पता। अरे ये तऽ देखिए गेली है ने, की बात करे हैं? केहन है? हेगे, कोनो बाप नहि चाहै छै जे हमर बेटी खराब घरमे जाय आ खराब बर है, बुझली ने? सुंदर है। है, अपन जाने हम निमने कऽ देने छियै आ देखिए अपन। तऽ ला तऽ जल्दी जल्दी बजा ला, हमरा दुरागमन करा दो। हेतै हेतै। होतै नहि तऽ एने बुढ़िया भऽ जेतै। है बाप। ला, हम जाइ छियै खाना चढ़ा। हेतै हेतै, ले जो। कनिया यै कनिया, अहाँके पैरक पैजनिया कमाल करैया। हौ, पिंगला बुढ़वा के घर कोन है? पिंगला के? हैं? गदिया गए गमा गमा, हमरा बुझले न छल। कथी? गिरा के कते टाका तो बानर सर के लगे छाव। ए, बानर ने का। अहूँ तो एतबा टाका गदिया के मोछो दारी है भऽ गेल गे। तोरे जकाँ थोड़ा छै मोछिया। गदिया गे, देखी ना एकरा केना मर्दावा जकाँ बुझाय है। आहो, तू हमरा तऽ छोड़ो, तू अपने तऽ ओढ़नी लग के बुलै छ। तऽ हमरा तऽ ओढ़नी तऽ देह हाथ झपने छियै आ तो कहत धिये पुता में तोरा मोछदारी भेल रह। आय हो। आँय? एनी कतऽ जाइ छ? जाइ छियै ससुरार। ससुरार? हाँ, पिंगला के घर कोन है? पिंगला के? हाँ। छोटे छोटे है? हाँ। हम मोटे आल है? हाँ। हम दाढ़ी एना के रखने है? हाँ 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 हाँ। आ ऊ तऽ कहियो धोतियो नहि खींचे है। हाँ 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 हाँ। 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 हम ओकरा चिन्हबे नहि करै छियै। जोर रे एक बीत के छौरा कही के तोरा दिमाग नहीं हो रहा? जब दिमाग रहै तऽ हम एतऽ रहितियै। उनका जो धिया पुता है तऽ बुढ़वा बन रही। केहन लगला हमर मजाक? बड़ निमन लगलै तोरा कहिया। कथी? हैं? हाँ। आ एक आदमी के गाल पर मारने रहे चार। हाँ। तऽ बड़ी टा के घाव निकलि गेल रहे। केकरा? तोरा खसुआ कही के बात करैया तऽ ने बेच। ओकरा हम कोनो थोड़बे चिन्है छियै पिंगला के, केहन है पिंगला नहीं है। हम तऽ कहले कहुना ओकरा घरे पहुँचा देतै जे अपन ससुरारि चलि जाय। एगो बाप मतारि केहन रहै, बियाह दान करा देलकै, आइ अपने मरि गेलै टंगनिया में, हम अकेले रहि गेलियै। या दैया, या दैया। केहन छै गधोइ भोमरी भैया कटी कही के दिमाग रे हो तोरा। अरे मार की वाला रे, आंख में मारा छाड़ो लेके रतौनी हो रे। तोरे आँख ने रतौनी छलौआ। ये मार मर्दवा के गई। देखै छी तऽ धक्का मारै छै। ए, ए? बियाह भेल छियो, बुझले? बियाह ई छियो, तोरा से नहीं छुकू ठेला। बियाही छै तैं तऽ पपियाही छै। कथी? तू चिन्है छै हमरा? तऽ हम तोरा केना चिन्हबौ? तो हमरा चिन्है छै? तो हमरा ए, चिन्है छै? हमरा रे ए? पीत लानो सीधे बीचे बीचे चीर देबो, कह देलियो। हमरा? हां। गदिया तू गए। क्या छै रे? आय, क्या छै तू? क्या छै? आय, हमरा एना एना मारे वाला, एना धक्का मारे देख वाला। गए, तू अपने चिरा भैंसी जकाँ ढाही मारै छै। हम तोरा कुछो कहलियौ वा? कथी? भैंसी कहि के दिमाग कोन को लगो ना? भैंसी हम? हैं? हम भैंसी? तऽ तू हमरा धक्का केला उमर मारले? देख, उमर देख। तू हमर धक्का उमर केला देख, मारले? जमाई या दया गए, या दया, या दया, या माय गए। हम या भैंसी, बचबै, हम या दया, भैंसी, या दया, हम भैंसी, या छोड़ तोहर ना, मतार या माय, या भैंसी, तोहर तीन दैया गे माँ आप कहीं के छियो आय आँय? भैंसी छियो नहीं सुनर की सुनर के छियो ना हाँ, हाँ, आय के बाद जे हमरा आँख के सामने देखले ना तो दुनू आँख फोड़ देबा अंधा बना देबो कह देलियो गे, गे। आय के बा गे माय गे माय गे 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 कथी बजल बजल चुप चुप बजबे बात करे हमरा से लड़ाई आबै चल जगह दैया गे गे केहन खुनिया गोग गाँव ने हमरा बाप बियाह करा देलकै कहै छलियै गाँव ठाँव बड़ चिकन आ लड़की सब एहि गाँवके एहने हाथी पारा सब जकाँ ढही मारिते चली है कि अपने उनटे धक्का मारलकै या जाकऽ चूरि देलकै या हो पिघला ससुर गे माय गे माय गे दैया गे गे देह के पूरा शक्ति केना लऽ लेलकै आहा केहन बियाह करा देलकै गे दैया आयो आँय अहाँ पर तऽ बहुते हिसाब निकलैया नहि नहि ई ई वाला हम नहि बुझलियै उम्हर तऽ सब ठीक छै ई 2025 नहि यौ। 4000 बेसी लिखल यऽ नहि बेटी बियाह कयलाके बाद एक बेर अहाँ ओहिठाम आयल रहै ने मेहमान सब तऽ कहलियै हमरा कनि खर्चा बर्चा जे है जे कनि अथी करू ई समयमे 4000 अहाँ लगेलियै कि नहि नहि 4000 तऽ नहि छलै नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार ये इहे है पिंगला के घर पिंगला के हाँ की बात हाँ इहे है इहे तऽ के छियै यहाँ छियै पिंगला की यहाँ छियै हम की की बात इहे कहू ना पिंगला। गोर लगै छी मतलब यही बेटी के बियाह भेल है ना पुबार गाँव हाँ हम फूलो के हाँ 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 फूलो की भेलै छै आ हमही छियै लड़का बाप माय मरि गेलै ने तब ओते दिना भऽ गेलै तऽ कहलकै सब दुरागमन कऽ ले ताहि चलते एलियै अहाँ जे लड़का हाँ है नहि बुझाइया हमरा नहि बुझा रहल यौ अहाँ तऽ छोटे में बियाह कऽ देले रही आ नमहर भेलै हाँ। एते बारे चेंज छै ने हाँ भऽ सकै छै अच्छा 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 नमहर जे अच्छा। नमहर जे रहितियै ना तऽ एहि गाँवमे बियाह नहि करती हे एहन बात नहि बाजू की कहू एहि गाँव के लड़की सब के दैया गए यदि सिंह भेल रहिते तऽ बिच्चे बिच्चे फाड़ि दित की भेल से या वो छौरी अबै छलैया ओ केहन छलै थोथोर मुँह सोगराही हाँ। रोड पर जाइ छलियै पूछते पिंगला के घर कोन है यदि आके मारलकौ धक्का पटकि देलको आ छाती पर बैठ कऽ चुरलको अगर के चुपे चापिया जो नहि तऽ चीर देबो हे तऽ हमरा गाँव के कोनो लड़की के पूछते पिंगला काका के घर जेबै तऽ लड़की से पूछलियै आ, लड़की से नहि पूछलियै तऽ मारि करऽ लगलै मारि कर पूछती तऽ कोई आके अहाँके घर में लाइन देती ये हौ पूरा नाम नहि कहले होते ताहि दुआरे नहि चिन्हले हाँ हाँ होतै। बदरा सबके पूछना हाँ। होतै हाँ। अच्छा ठीक है चला कहीं झोरा सोरा राख हाँ आबै है गेल है दैया ना आबै है दैया के दैया बैठू मेजमान बैठू बैठू बैठा तू क्या बैठा छथिन पड़ोसिया छै हमर सबटा लेनदेन इनके से होइ छै ये कथी कहलियै 2 लाख रुपैआ हमरा बाबू के दऽ देबै ससुर जी के अच्छा उ बात हम नहि करू ना हाँ हम बतिया लेबै दुरागमन होतै ना हाँ ताहि लए उ बात भऽ आ जेतै। ब्याज अहीं देबै केना देबै ब्याज बियाह भेलै तहियासँ तऽ कुछो नहि देलकै कोनो बात सब छोड़ू ना छोड़ दू अच्छा ई सब बात होते जे सब हम बात चुपिया होते। रहै छी चश्मा गे दैया गे केहन ओकर नंगर नटीन छै भाई अरे तू- रोड पर तोरा मन भरलौ बा अरे रोड पर तोरा नहीं मार मारलो पिटाई खा के मारबौ या ठीक के ई कथी? छौरी है एक नंबर के कथी कहले कथी अरे कहले? हाँ, देख ले। लाठी लाठी हुड़का देबो कह देलियो तो हम- मार देबो हम कह आ, देलियो आ। अरे तू हम सुने, भाई के- हौ, हौ, पिघला भैया फेर चली जाऊ। रोड पर मारलकै या मारलकै ई तऽ हमर घर है कथी हमर घर है तोहर बाप के लगा लिए हमर घर है हैं? ई क्या है हमरे घर में आके हमरे फूलो। तमाशा यहाँ पिघला छियौ भैया तोहर के घर बेटी वाला है तोहर घर वाली यहाँ तोहर साइ छियौ नहीं नहीं में बियाह कऽ देने छलियौ यौ गे हे? हौ, पिघला भैया आँय। तही दुआरे एते दिन से कहै छलियै दुनू के कि जे है जे आब मिलन भऽ जेतै बिदागरी कऽ दह कऽ हिनका दह दे गए कते दिन रखबह बेटी नहीं नहीं आब हम जल्दी पटा देबै यहाँ छियै बर ए गोर लगै छी यहाँ छियै कनिया खुश रहो। हमर बेटी कनिया है लेकिन हम नहीं लऽ जेब। ए, की बात करै छ? हम ने दुरागमन दुरागमन करै छी। की भेलै छै? की भेलैया, बिना दुरागमन के तऽ ओना चुरलक आ लऽ जेबै तऽ हमरा खाइए जाय। अनजान में, अनजान में आब अपन सुरक्षा तऽ करऽ पड़तै ने। नहि बुझल छलै, नहि बुझल मेजबान छलै। नहि चिन्हलक है, नहि चिन्हलक है, ताहि नहि दुआरे। चिन्हती बैठू, ताहि बैठू। दुआरे चिन्हती तऽ बैठू है, ओहन नहि है। नहि हमर कथो मेहमान तेना कुछो नहि हेतै, हमर बेटी जकाँ संस्कारी आ व्यवहारी में छोड़ि दियौ। से बुझलियै, लेकिन हे। हमरा घरे तते कर कुटुम सब है आ नहि चिन्हतै तऽ ई चीरे देतै। मेहमान जते कर कुटुम्ब है सबके बना के खिया, तते सुशील लड़की है। अरे गलती भऽ जाइ छै। हाँ। ने? सारी सारी कैला हम पिया न मर तऽ बोलो, ए, फिर, कथी बोलो, सारी बोलो। अब पढ़ल लिखल है, बहुत इंग्लिश में बजे है। बैठू ना। हाँ बहुत दिन हाँ, के बाद इंग्लिश। एलै ने, तब कनि खाना पीना के व्यवस्था करी, काल्हि हम बिदागरी कऽ देब। हाँ कह दिया। बिदागरी हमरा कर घर देबा। पर काल्हि। मागे अहाँके इंतजार तऽ हम सदियों से करै छलियै। तही पर स्वागत केली अइए रे लाते। आय नहीं चिन्हलक है। आय नहीं कुछ कहलियै बड़ मानै छी। ल जो जो वएह तै तो बा जा बिदागरी आँय। एने सुन ने, बेटी के बढ़िया संस्कार देने छौ। हमर दियाद जे खै फुकनी गदैया गए दिन राति लड़ाई होइत रही। फूलो ए मेहमान के भीतर ला जाहुन। नहीं गया, हम नहीं जेबै या की चलिए। केना करतै? नहीं। कनिया छी तऽ केना हेतै? जा जाउ। ई ला। जाओ। नहीं नहीं नहीं, ई लावा ना बा। मुना नहीं हेतै। ना हुआते। ए तेरी के। गुरु चरण सरोज रजनी जमन मुकुर सुधा। जा, जा, जा। हो पिघला भाई। आँय, एकरा और के आब बिदागरी कर। काल्हि कऽ दै छी। हाँ, कऽ दा। जे आब जे ऋण कर्जा हेतै काल्हि हम कऽ हाँ बल्कि है निर्ब्याजे हम 2000 देबो। हेतै। हाँ हेतै हेतै। ल तऽ हम चलै छियै। ल।